दूटा शराबी ओहि पार नेपालसँ शराब पी कऽ आ खुरपेरिये रास्ता धऽ कऽ चलि अबैत रहै। अपना बिहारमे तऽ बन्द अइ तऽ नेपाल से आ रास्तामे बतियाइत अबै कि भाइ बुझलियै आब जे है से अपना सबके नेपाल नहि जाय पड़तौ दारू पियैके लेल, अपना बिहारोमे खुलैवला हो जाय दिनमे सुनलियै, किएक तऽ अपन तेजस्वी आब उप मुख्यमंत्री बनि गेलै ने। दोसर कहै हँ ओतबे बात नहि, आ जब अपन तेजस्वी जे मुख्यमंत्री बनतै तऽ पूरा फ्री दारू मिलतै फ्री। तऽ पहिलका कहलकै फ्री केना फ्री? तऽ अरे भाई दोकानमे तऽ बिकेबे करतै लेकिन कोटामे मिलतै, जेना गहूँम चाउर मटिया तेल नहि मिलै है डीलर लग तेना मिलतै कोटामे, ड्राममे औतै आ डीलर जे है नापि नापि कऽ देतै, एगो कार्ड पर एक आदमीके 15 लीटर। तऽ पहिलुका आदमी कहलकै देखिए फ्री करते कोटा मिलते ओ तऽ ठीक बात है, लेकिन जे से डीलर लऽ जौते ई बात हमरा गड़बड़ बुझाइए, डीलर पर हमरा विश्वास नहीं एको रत्ती। एक तऽ ओ नपतै जे ड्राममे से तऽ 15 में 14 पुरतै, असली वाला तऽ ब्लैक कऽ देतै आ ओहिमे पानि मिला मिला कऽ आ सबके बाँटि देतै। एगो जनानी दोसर जनानी से कहलकै है बियाह जे के लिए बेटा के से पुतहुआ केहन है जे से लबकी पुतहुआ? तभी कहे हैं पुतहुआ के नाम नहीं लिअ, बाप रे बा एतेक बेर के उठे है जे से हमर बेटा सबटा चाय ताय बना कऽ ओकरा दै है तब उठे है, ने कोनो काम धंधा करे ढंग से, ई तऽ हमर बेटे तेहने है ने सब धंधा हमर बेटे करे, कोनो खल के नहीं है। तब कहलकै अच्छा छोड़ू, आ उ जे बेटी के जे बियाह के लिए पुरका से केहन है दमाद ओहिके? तभी कहे दमाद दमाद तऽ हमर हीरा है, बाप रे बाप हमरा बेटीके ततेक सुख दे, एकटा काम नहीं करऽ दे, हमर बेटी सुतले रहे ताबे जैसे चाय बना कऽ जैसे हमर जमाय लऽ जाय, एक नंबर, ओहिमे नहि कोनो शिकायत कहऽ पड़त। बात देखियौ तऽ दुनू जोड़ीके लगभग करनी एके रंगके, लेकिन आदमी खराब है कि नीक है ओहि बात पर निर्भर करे जे अहाँके रिश्तेदारी ओकरासँ केहन है। ठीक ओनाहिए जेना एगो छौड़ा एलै कहैत है चौक पर काका काका, जे से ओ काका जे से कनि राजनीतिमे बेसी जानकारी रखे, जे एगो बात बुझलक कि आब अपनो राज्यमे बिजली फ्री होइवला है, वोट के जैसे प्रचार चले नहीं है तो ओहिमे जैसे एगो नेता भाषण देलकै है कि जब अपनो ओकर जे सरकार हेतै तऽ अपनो राज्यमे बिजली फ्री हेतै, एहिपर तोहर की कहना है अपन विचार दह तऽ तू तऽ बड़ा नेतगिरीमे रहै छह। तब ओकर चाचा कहै देखी ओनाहिए हम एहिपर जैसे विचार देबो, पहिले ई बता ने कोन नेता छलै कोन पार्टीके छलै। तऽ ई छोड़ा ई कोनो पार्टी छै से मतलब कि तू अपन विचार रखा ने कि बढ़िआँ भेलै कि खराब भेलै। तब एकर काका कहै दुर्बुरबान तू क्या नहीं गेली रोटीके मूड़ी केने रहे, अलग अलग हिसाब से अलग अलग बाजऽ पड़े। आब देखी जँ नेता जैसे अपना पार्टीके हेतै या फ्री बिजली कहने हेतै तऽ ई बात कही कि जे ओकरा जनताके गरीब जनता पर जैसे सहानुभूति है प्रेम है ओकर कष्टके बुझे है ताहि दुआरे बिजली फ्री केलकै, ई तऽ बढ़िआँ काम केलकै। आ जँ इएह बात जे है से दोसर पार्टी विपक्षी पार्टीके नेता बाजि रहल है तब ओकरा सोचक चाही कि राज्यके तऽ ओनाहिए आर्थिक स्थिति गड़बड़ायल है आ पाइ कौड़ीके कमी है तऽ जे से देख कऽ नहि जे से फ्री कोनो चीज कहक चाही, आ फ्री कहि दे। आ मोदीजी कहिए रहल है कि मुफ्तके राजनीति बंद करै लए, एहिसँ जे से देश आ राज्य कमजोरे नहि होइ है। ओकर भतीजा कहलकै हौ दुनूमे तऽ बात है एके रंग, लेकिन जे से अलग अलग नेता रहतै तऽ अलग अलग के तू ओहिपर टिप्पणी करबा अलग अलग बात कहबह। अभी कहे दूर बुरबान तू क्या नहीं गेलही, समय के हिसाब से चले, नेतगिरी ओनाहिए होइ है। आब देखी कोनो दोसर अफसर सब पाइ लेलको कोनो काम करबऽके लेल आ ओ आन कोइ है तऽ ओकरा कही सार घुसखोर है, आ जँ अपन कोनो रिश्तेदार अपन कोइ सगा आदमी अपन बेटा भतीजा दमाद कोइ लेलको तऽ ओकरा घुसखोरी थोड़े कहल जाय, ओकरा कही आउट आमदनी। तेनाहिए एगो मेहमान एलै 4-5 साल के बाद, धियापुता सब एलै बिस्कुट देलकै गोर लगलकै सब, तऽ एगोके बजेलकै लगमे आना हाँ ई के गोलू, बाप रे बाप कतबे टा एतबे टा के रहै तुरन्ते कतेटा भऽ गेलै, बाप बड़ी जे से भऽ गेल, कते उम्र भेलो तोहर? तब गोलू कहे हमर है हमर उम्र भेलै आधार कार्ड के हिसाब से 11.5 बरिस, आ मम्मी जे जोड़ैत रहै औरी पर तऽ ओहिमे भऽ गेलै 12 बरिस कहैत रहै। नानी गाम जे जाइ छियै तऽ बस आ टेम्पूमे बैठै छियै तऽ टेम्पूवलाके ठकैके लेल जे मम्मी सिखा देने है जे बोलू कोइ पुछतै तऽ कहिए बोलू 7 बरिस। एनाहिए जैसे एगो मास्टर साहब ट्यूशन पढ़बैत रहै धिया पुताके तऽ 15 अगस्त दिन झंडा फड़लकै, 15 अगस्त के सब बात भेलै, नारा लगौलकै जिंदाबाद अमर रहे। 15 अगस्त फलान चिलाना 15 अगस्त पर भाषण सेहो भेलै। तब बिहान बने सब टीशन एलै तऽ कहलकै अखन तऽ बात ताजा है, सबके मालूमे हेतै 15 अगस्त के बारेमे की भेल रहै, 15 अगस्त दिन केना की भेल रहै से सब। तब पूछै छियै बच्चा सबके, तब कहलक बतबै जो तब 15 अगस्त के कथी मिलल रहै। छोटका छोड़ा से हाथ उलके सर हम बतबै छी, केकरो अहाँ कुछो देने हुआ कथू मिलल रहै। हम जैसे पछुआ गेली स्कूल चलि गेल रही से कनी, तऽ सबके तऽ देलियै भरि भरि प्लेट बुनिया, हम पछाड़ी से एली तऽ पत्ता पर 2 गो बुनिया आ रस हमरा चुआ देलक। तऽ जी हाँ, जँ अपने सबके किछु वीडियो नीक लागल तऽ शेयर अवश्य करबै। अपने सब कमेंट कऽ कऽ बतबै छी देश विदेश से जतऽ ततऽ से, तऽ बड्ड नीक लगैए। अपने सबके कमेंट ओतेक जवाब देनाइ सम्भव नहि अइ, तऽ भऽ सकै तऽ कोनो कार्यक्रममे ओकर कमेंटोके जवाब लऽ कऽ आयब। आ अपने सब वीडियोके किछु नीक लागल होय तऽ शेयर अवश्य करबै। आ अखन तक जे हमसब छी मिथिलावासी पेजके फॉलो नहि केने छी तऽ फॉलो जरूर कऽ दियौ, किएक तऽ कॉमेडिये नहि बल्कि मिथिलाके तीर्थ दर्शन या मिथिलाके विशेष समाचार लऽ कऽ अपने सबके बीच अबिते रहै छी। आ अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।